तैयार भऽ गेली, सब चीज भऽ गेलै ने। ए मिठाई सब, दही, ए बड़ चिकन दही बनेने है बाजी। काकी कहाँ कोई एलै? कुमार बौआ सब, ये अंशा, ये एम्हर आउ त। हमरा बुझाइ बिसरि गेलै कि कहला। आये नेता दे के एली सब बच्चा सबके? हाँ, दऽ देले छी। कहने छली 9 नौटा के खिएबे हम कुमारी सबके भोजन। तऽ हम कहि देने छी सब। कहाँ एले अभी तक? बड़ी लेट भऽ गेलै। से तऽ अबैत होती रास्ता में, नहि आयल है। नहीं आयल है। ये जाउ ने लेने आउ ने। जाइ छी की हम? हाँ, जाउ। बड़ लेट भऽ गेल। बच्चा सबके महतारि सब इंतजार करैत होतै, लऽ के जेतै, अकेले नहि भेटतै ने। चलू लो, आरो कोनो। चल चल, लेट भऽ जेतौ अपना सबके। कते टाइम लगा देली, पूजो के बेर बीतल जाय। चल चल चल, जल्दी जल्दी चल। ये चलू, चलू चलू। अगरबत्ती ले या आउ, चल आरो। सब कोइ भौजी। गे माँ गे, चलि एलै। चलो बैस बैस। हे गोर लागै छी सबे गोर। एक, दू, तीन, चार, आठे गोरा। एक गोरा कहाँ है? एक गोरा छूटि गेलै। छूटि गेलै? ओ कलकतिया वाली के पोती। तऽ उ देखी सबके लऽ एला, ओकरे नहि लऽ एला। बुढ़िया के बानी पता है ने तोरा सबके। अच्छा, बढ़िया से रही आ चेची खाय के मन होता उधर पतिए से मंगिए, कहिया कि दही ले, मिठाई ले। हाँ, आ बौआ पति हमर खाइत बढ़िया से। कुमार बटुक में तोरा नोत देलकौ तऽ तो जा कऽ खैबही आ करी चटबही, थोड़बे पैर होतै। कते सुंदर लगी ना। हाँ, हे गोर लागै छी सबे गोरा के। सबे गोरा हमरा घर में अइलिए, बढ़िया से खाय पीब, आशीर्वाद दऽ आया जाय। या देवी कोन ढंग के यहाँ देवी माता के करै छियै? माता हमरा पोती के धऽ देलियै, भूखले करहा लोग ये घर में कूदै है। माय के तऽ हम आइ के पोती के इंतजार करै छी। आब सबके यहाँ 56 व्यंजन सब सजा देले, हमर पोती लल्ला बेलाला भेल है। ये काकी अखन करिते छियै। बैठैयो हमरा पोती के, कतऽ बैठी? कनि हाँ। घुसैक जाउ, कनि घुसैक जाउ, घुसैक जाउ, बीच में बैसा दियौ। बैठ पोती। बैठ। आइया बैठ। नहीं जाए कात ने बैठ, ओकरा सबके घोल में नहीं बैठ। आइया बैठ। घुसैक जो एक। हाँ। घुसैक। दे हमरा पति के खाइ। रुकू ना। चुन्नी दिया, बड़का पत्ता दिया। हाँ, दै छी काकी। कते धरफराइ छी? चुप, धरफराइल नहीं रहती। एकटा। पबनी तिहार के देखी गो, एहिमे कोन ढंग के आदमी है गो? कथी भेलै काकी? घर में ओते ओते आदमी छै, हम सब कखन कहाँ ने कुमार भोजन करा ली। तऽ कथी भेलै तऽ? तो एक के भोजन लटकल रहै छै कि एगो ना पत्ता देबह, खाना देबह। तऽ जल्दी रुकू जल्दी। ना, सबके देखियौ, पहिले सात श्रृंगार होबऽ पड़तै, ताहिके बाद पूजा आ जात, ताहिके बाद खाना देबै ने। जाउ राधा। पत्ता लेने आउ ने, जाउ ने पत्ता। ये पति। देवी माता सब जे नहीं खिसियाय, बुझलियै? खाइ ला। एहि में से दै जे छी नहि ना। खाइ ला, पत्ता से लगा, पत्ता पत्ता ला, धरा ली। पत्ता। हम चूड़ा दै छी। एहि साइड के दियौ ने, पहिले एहि साइड से शुरू करू ना। आ कैला हमरा पोती ला धर के अहाँके बजर गिर पड़ल। काकी, एकटा बात हम कहि दै छी। काकी देखियौ, आइ हम पबनी कयने छी, हमर मुंह नहि खोलबा। आया हमर पोती छिलमिलाय छला, पहिले पता दऽ के तऽ ओहि साइड से दही। तऽ भोरे से हाँ? अहाँके ओकरा भूखे राखै ला के ककरा कहने दऽ छलै? कहै छै? ए ककर पोती है? ओकरा तऽ 4 बजे खले भोर से खाय, तऽ ओकरे दिशा यहाँ पता देबै यार। तऽ अहूँ अपन पोती के खियैती रे। कैला खियाबै? देखी कोन भर दुल्ही एकरा कहियो ने खियै ने छै। कुमार बटु एना कऽ दही, हाँ, एना कऽ दह। आ बज छगे। दही कनि आर दही, अधिक दही। छोरी भूखाइ है 3 दिन से। हाँ। या कोन का यार, दही न गो। ओट बेटा बच्चा कते खेतै? कते खैतै ओतबे टा बच्चा? खाय है छोरी के खोराक है, जते जते खाय। हाँ, जत पर भेलै। जे कोन ढंग के आदमी छै गे? कथी नहि भेलै? छलै ओ कहता तू भोज कैला कुमार भोजन करबै छै। यारो दही दही हमरा पोती। के माय गे, एतनी टा बच्चा एते खेतै? कैला न खतै? आँय, ओते बड़का देवी रहै है जे हजार के हजार, देखी ग, रास देवी में दसो हजार खसी चढ़तै तऽ ओते का खाय है? तोरा एते दही न दही, आरो दही। सहल छी ताहि दुआरे हम छोड़ि दै छी काकी, नहि तऽ हमरो अबै है बज। केना मक उठी एक नंबर। ए कने एक कान तोर हिला के दिए तो। तऽ दुइये टा के खुआ देथिन, नाक मुँह सब भरि एते एते तिल कहबै छी। अहाँ खेबै से हमरा कहू कि बच्चा खेतै? हम कहियै खाइ दू ना, हम हम फेनो देबै ना। हे दुर्गा माता, हमरा माफ करब। खेतै ना काकी? हाँ। तऽ फेनो देबै। खेबे करतै कि छौरी लजा अहाँ लगमे नहि खाय तऽ घरे जाकऽ मंगतै। अच्छा ठीक है, हम चुप ना। घर उला दऽ देबै, चिंता नहि। खसो धऽ कऽ कहलियै कनिका देते ढौआ करी कसि कऽ चारि अंगना लऽ जाय पड़तै एकरा कुमार भोजन करबऽ ला। तब कहू लू तऽ। दीदी, केरा। केरा छील छील के धरू ना। छिल छिल कऽ। हाँ, छील छील के दिअ पड़े। है ने नीला बुद्धि किया नहि है यार, चारि पाँच को दऽ दियौ जल्दी। दीदी, ये कथी? लऽ लेल। कथी भेल कथी करै छी एकटा एकटा के तीनटा के छियै गे माय गे गे केरा के कथी कुकुर खेने है या मंदिर पर मार कुन के बिका है आ यहाँ हमर बच्चा केरा बर पसीन खाना ता खाइ दियौ फेर हम दऽ देब अहाँ तीनों लऽ जाउ हमर पति नहि खाता पति के हाँ वो तीनटा के कतऽ मंदिर ले खोजै ही ये दीदी छोड़ दियो ना लेबा दियौ धिया पुता है ल जा ल परस ठीक है ल ल ठीक है ल लो अहीं खुश रहू ल लिअ हम चपक कइने है दोस्त जल्दी बच्चा के उसरैक पुसरैक देतै ये यहाँ अथी करू हम लऽ के आबै छी कोनो जोग रखने मौगी और है केना के धिया पुता जन्मा लेके घर बैस गेलै कि जाने गेलियै करिए हे दुर्गा माता हमरा शक्ति दियो ई धकर पे मुंह के बात सुनाला आ पबनियो के दिन हमरा मुंह खोलेतै हम ओकर पति के बजेने छलियै अपने कते बड़का कुमार है गे माय गे माय बुढ़िया भऽ गेला कुमार जकाँ अयला ठूस आला ये अपना लऽ लऽ जाइ है कथी भन भनाइ छी ही गाय दियो दियो जाओ जाओ या दै छी जो तोरा सब तऽ नहि हो बड़ी पाका वाला दैते छियै काकी एके बार ई कथी दै छी या दीदी पिन्नी के बेटी के देलक ग गो या आदमी को बच्चा के खियाबै है कि कथी करे है या हुआ का माय नहि छला हुआ काट जाय ये हाँ बेसी भेल जाय काकी हम कहि दै छी ए अपन धरू हमरा सारा सिक्का नहि दरबर पति नहि खाय चल पति चल चल हजार गो अंगना है खोजै है आदमी पति लकाया पति लकाया आ ये छुच्छा चूड़ा पता ई लेकिन काकी बात बुझू ना सब कथी बात बुझू बुझऽ के चाही। चल पति चल चल ये हन भोज के जते खाय लगा ये काकी कपड़ा लता देलक आ किरपिनी के घर में कथी खेतै सुनू ना भगवती को ना उठा के नहीं ल जाए कि हमर दुर्गा महारानी है तऽ दुर्गा महारानी है तऽ हमर अखन टाइम जाइए हमर पोती काना लगैए हम छोड़ि दै छी तऽ ताहि दुआरे छी बैठल आ एक बारी छोड़ के तो जाऊ अपने मन खेत कैला जाऊ हाँ हाँ ठकि लेबै बच्चा के से बुझै छियै बच्चा के कथी ठकबै ये ई कथी पबनी ठकबै? तिहार वाला बाप धिया पुता के खुश कऽ कऽ राखऽ पड़ैए बैठ बौआ उ खुशे होय बात दे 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 जिलेबी दे जिलेबी दे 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 चारि पाँच गो दियौ। यहाँ हाँ, नहीं चार खुश पाँच होइ आइए छी चारि पाँच गो बच्चा के बड़ निमन लोग है दी उहाँ धऽ आ ये देलियै काकी दे औरो के दे दियौ कहलियै जिलेबी तते काकी सब चीज अहीं के बच्चा के नीक लगै है हाँ तऽ कथी भगवती है जते खाइए तते घरबैया के खुशी रह चाही आ तोड़ि तोड़ि कऽ जिलेबी देब रे देबी हम न कटौनी भोज नहि कतौ देखलियै यऽ कुमार भोजन करबैया लियो बौआ पेड़ा लियो पेड़ा तऽ पेड़ो पसीन है के एगो याद है यार धर काकी सबके पूरा आबै सबके तोड़ियो कऽ देती तऽ सबके हमर पोती बाती ओ इहो पसीन हेतै ने हाँ बड़े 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 पसीन है बाप बड़ रे बाप पसीन है दादी हाँ देख ना, पति के देख के आगा घुसै छै हाँ गैया गो जिलेबी दीती खरकटल ही केहने झरकल ही मोगी गा भऽ गेलै काकी गोर लागै छै चुपचाप खाइ दियौ बच्चा के। काकी पबनी के दिन में चुपचाप रहू ना काकी एकटा दुर्गा महारानी के गीत गाबि दियौ तैसे नीक हाँ तऽ एगो जिलेबी आरो लगतौ अच्छा ठीक है दऽ दियौ ये कनिया एकटा जिलेबी आरो कनि अष्टमी के दिना दूरा गायलक अंगना में कुमारी भोजन के पतियो ते नहीं हो तो ऐठने करिए लायला तोहारा हे खुबा खाइयाऊ कानी या हमारा महारानिया आज सुदिना दिना निर्मल बनल आई कुमारी भोजन या पान हे मैया करियौ कानी भोजन हे मैया करियौ कानी डरामा पाटी अगरबत्ती देखा कऽ जल्दी सब ओकरा खियबियै ना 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 तो ने बिया जा आगे भऽ गेल गाय ने आरो कहाँ कुछो देलियै गा आब भऽ गेलै ने हे ये आँय सब चीज तऽ दऽ देला चिन्नी के देतै पड़ोसिया के चाचा चाची गे ये आदमी है कोनो कर्मक ने चीनी चाय पी वाला रखने होते भाई मारी चुप ना काकी सुनू कते यार। बजै छी बहुते बुझ जखन का बेसी का दही ना भाई केना बात उतरा चिन्नियो पसीने अहाँके पोती के बेसी मीठ और चीज बेसी खाया फिर तरकारी नहीं खाता बच्चा के कहै छल कि बुढ़िया मौगी के है बाजा के ला बाजा निकला जा बाजा के ला बाजा मोगी चिर दबा से कह दे छ भोजन भोजने रह जाता चढ़बा के तो हमरा के कोन सुपत तो हमरा बुढ़िया कहले से कहता आरो कथी के कमी तऽ बूढ़ लगै छियै तऽ बूढ़ जकाँ कथी कहै जुआन की तो बूढ़ छ तो हमरा बुढ़िया कैला कहले हां दीदी हैं? वो कनका बेसी नहीं भगल बेसी भगला तऽ ले बहिन हाँ वो कात में रह बहिन गए बुढ़िया ओए जा चुपचाप बैठ रह हाँ दही हो हो पर खा जा जो कुमार सब खा जा। नहीं लागू यो बौआ, एकरा से जे लागे से पछताए। ताहि दुआरे चुपे चाप अपन जल्दी करू जल्दी। हाँ ला। खाइ जाय जाओ, खाइ जाय। ला, एक मिनट एक मिनट। हाँ मैं तो यार कथी भेल? हम गीत गबै छी। अच्छा गो। भगवान पहिले बहिन के कह दियो। हां बहिनो देख लिया हम कुट कुट के मारबे आ पोती लऽ कऽ चलि जाइत रहबी। नहीं नहीं गोर लागी जो हम धमकी नहीं दियो। हे दुर्गा मैया शरण में बुला लिहा। जे छंदा के खोइ छै तघोरा तघोरा के गीत गबैया। कनिका चारि गो मिठाई सब दिते धऽ कऽ से नहि भेलै। बुला लिहा भगतन के अपने मैया दर्शन। अरे हमरा पोती के दऽ जकरा लाज लगै है घरे जा कऽ खते। ऐसा अब गरा खाइ जा, ओतै खा खाइ दियौ न। खाइ जा जो, खाइ जा। खाइ जा जो, ला खा। हैयै हे हम गोर लागै छी। हाँ सुनू ने, जे ओकरा खोइछ देबै से हमरा बाबा दू हम लऽ कऽ चलि जाइ छी बौआ के। केहन हमरा बात? दोसरो अंगना मे नता देल। तऽ खेतै तहन न जेतै। यही के भऽ गेलै, खेतै खेतै आ नहि खाइ लेतै बच्चा के तऽ लऽ नहि जेतै घरे। अही कहली ना कि हमर बच्चा के एते पसंद है ओते पसंद है। हाँ एते तऽ के धरवा पसीन है खाइ है तोरा नहि बुझल है। हे कनिया जे दक्षिणा देबह से दऽ दह खोइछ ने बौआ के लऽ कऽ चलि हे जाइ छी। काकी खाइ दियौ आ तब दऽ दियौ। खोइछ में चाउर है, हल्दी है, सुपारी है, पाई है। कते रुपैआ है? एगो राखी 10 रुपया। गे 10 रुपैआ? हाँ। तोरा मने कहते भीख मंगने के बेटी है गो गए। हाँ बड़े देवे सब हमरा पोती देने है भगवान। माय गे। अखन ते तो ओकरा दही 110 रुपया में तो लकम चल जात रहब। केहन बात कर छी जते होय। ए हमने जाने छौ जते या सब चल पोती गए। जते जुड़ते तते ना हम देबै। केहन बात कर छी अहाँ यै? नहीं खेते। नहीं खेते, नहीं खेते यै। तू एक कथी करै करै छी तू? देखी ना कुमार भोजन ने नोता देल क्या 10 गो रुपैया। कुमार भोजन ने नोता देली हम बौआ के किया करा? एते एते के धरबै है, एते एते केरा जिलेबी मिठाई हमरा पागल कऽ देने है। दिमाग में तोरा है ए घर में एते ढेरी लगैने है। गे my गे कथी सब तो आइ खियाबा और रोज एहि घर में ढुका के। त नहीं के खाली माय त कथी गे करी? देखियौ गे। ये काम करै छी तू? हे कथी है बच्चा हमर लेल देखी 7 दिन 10 दिन नहीं खेतै। बच्चा कथी तू खैबे? त बच्चे ला ले लिया कि तो हमर चिन्ह जना कर लगै छै। चिन्ह तू चाहिले तेहने हो चल घरे। हम आइ पबनी छलै ताहि दुआरे मुँह नहि खोललियै। मुँह खोलते तऽ बेस 70 कऽ दै। हाँ हमहूँ जनलियै जे मखथी है तऽ हम हमरा पति के नते नहि मानती। ए तू चल घरे। जाउ अहाँ। छाड़ा के चाची बहिन। रे रे ए बहिन रे बहिन कहै छी मार मुथवर उनका। वहे कहल के हमरा बहिन कहू दीदी नहीं कहू। हो गया। तो कुमार बटू करवा ला एलै कि हमरा से लड़ऽ ला एलै? यदि लड़बौ ना तऽ बुझ ले पूरा टोलबैया जल दुर्गा पूजा पूजे रहि जाय। ओतबे करैत रह तू। तू चल। पोती चल। लऽ कऽ हे। नहीं हे खा हम बौआ के लग तू चल। गा छौरी गा बौआ के पोती नहीं जेतै तो नहि या तऽ काना लगिया कोइन कभी हम बेटी रोटी नहि केली तऽ फेर हमर नाम नहि। इहे ना आदमी होय। हे प्रभु हे दुर्गा माता। भौजी हम बच्चा के बजेने छली कुमार के ई धकर भी कतऽ से चलि एलै एहन के आइ के बाद न बजाय। चल खा खा देवी सब खाओ। भौजी अहाँ सहल छी बैस। गे माय गे हम तऽ